आजुक मैथिली कार्यक्रममे हम अहाँके स्वागत कहि रहल छी। अपन भाइके नमस्कार स्वीकार करू। नमस्कार। एहिसँ पहिने जे हमरा लोकनि कार्यक्रममे अध्ययन कयने छलहुँ हँ, ओहिमे ओतऽ हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ जे अब्राहमक एकटा बेटा भेलनि जिनक नाम इस्माइल रहनि आ अब्राहम अपन विश्वासक जिनगीमे कोना कऽ खसि पड़ल छलाह तकरो हमरा लोकनि अध्ययन कयने छलहुँ हँ। आजुक अध्ययनमे हमरा लोकनि देखब जे अब्राहमक एकटा नव नाम भेटलनि आर हुनक एकटा आरो पूत रत्न भेटलनि। ओहि पूतक नाम रहनि ओ कोना कऽ बढ़ि कऽ अपन पिताक लेल एकटा नव आशीषक कारण बनि गेलाह। एहिसँ पहिने कि हमरा लोकनि एहि सभटा बातक जानकारी प्राप्त करी, आउ एकटा छोट प्रार्थना कऽ लै छी। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हमरा सब गोटेक ऊपर प्रभु आय अहाँ विशेष रूपेण दया करू, जाहिसँ प्रभु अहाँके बात बुझैमे समझैमे हमरा लोकनि सफल भऽ सकी। प्रभु जे केओ हमरा सभक बीचमे बीमार छथि प्रभु हुनका अहाँ चंगाई प्रदान करियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ मांगि रहल छी, आमीन। तहन आउ हमरा लोकनि जे केओ निराश छी प्रभुक दिस देखी आ देखियौ कि पिता परमेश्वर कोना अहाँक जिनगीमे काज करैत छथि। कतेक लोक ई मत मानैत छथिन, एना कहियौ कि कतेक विद्वान एहि बातक मानैत छथिन कि उत्पत्तिक पोथी तकर 17 अध्याय बड्ड महत्वपूर्ण अध्याय अछि। एहिठाम पिता परमेश्वर अब्राहमक संग एकटा नव वाचा बान्हैत छथिन आ हुनका एकटा नव संतान सेहो दैत छथिन आ हुनका एकटा नव नाम सेहो दैत छथिन। एकर मतलब इएह भेलै कि अध्याय एकटा बड्ड महत्वपूर्ण अध्याय भऽ गेल अछि, एना कहियौ कि बनि गेल अछि बा अछि, एहिमे कोनो सन्देह नहि अछि। इस्माइल जे पिता परमेश्वर हुनका पूत देलखिन, एना कहियौ कि एहि पूतक जन्म अर्थात इस्माइलक जन्म पिता परमेश्वरक ओ पूत नहि छलाह जाहि पूतक देबाक लेल पिता परमेश्वर अब्राहमसँ वाचा बान्हने रहथिन। इब्राहिम ओ पूत, जेना कहियौ कि इस्माइल ओ पूत नहि छलाह जे इब्राहिमके भेटल रहनि। मुदा सम्पूर्ण पवित्र पोथीमे ई बातक एना कहियौ एहि तथ्यक ऊपर बड्ड महत्व देवल गेल छैक कि ओ पूत इस्माइल नहि छलाह जाहि पूतक पिता परमेश्वर देबाक लेल इब्राहिमसँ वाचा बान्हने रहथिन। आब हुनक नाम बदलि गेल रहनि, आब ओ अब्राहमसँ इब्राहिम बनि गेल छलाह। इहू बातक ऊपर हमरा लोकनि अध्ययन करब। जँ हमरा लोकनि पहिल पदक पढ़ि ली आ तकरा बाद आगाँ बढ़ी तऽ बड्ड नीक रहत। परमेश्वर एकटा नव नाम हुनका देलखिन, अर्थात जे अब ओ अब्राहम छलाह अब हुनका सभमे उपस्थित भऽ कऽ एना कहियौ कि पिता परमेश्वर हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ कहैत छथिन। तहन आउ उत्पत्तिक पोथी तकर एना कहियौ 17 अध्यायके 1 पदक जँ पढ़ि ली तऽ बड्ड नीक रहत। जहन अब्राहम 99 वर्षक भेलाह तहन हुनका सन्मुख परमेश्वर उपस्थित भऽ कऽ कहलखिन, हम सर्वशक्तिमान परमेश्वर थिकहुँ हँ, हमरा उपस्थितिमे चलू आर सिद्ध होइत जाउ। देखियौ पिता परमेश्वर एहिठाम सिद्ध होयबाके बात कहैत छथिन। केकरासँ कहै छथिन तऽ अब्राहमसँ कहैत छथिन। जाहि कालमे इस्माइलक जन्म भेल रहनि ताहि कालमे अब्राहम 86 वर्षक छलाह और एहि घटनाके लगभग 14 वर्षक बाद इब्राहिमक एना कहियौ इसाखक जन्म होइत अछि इब्राहिमक देहीसँ, एना कहियौ इब्राहिमक पत्नी सरैके देहीसँ। अब एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि 14 वर्षक बाद हुनका एकटा ओहि पुत्र रत्नक प्राप्ति भऽ रहल छनि जाहि पूत देबाक लेल पिता परमेश्वर हुनकासँ वाचा बान्हने रहथिन। अब अहाँ सोचि सकै छी कि एतेक देरी पिता परमेश्वर किएक कऽ देलखिन आ एहि देरीके की बात रहै, एहिमे की भेद लुकायल सेहो रहै। अब्राहमक अर्थ होइत अछि ऊँच पिता। कनि ध्यान दियौ, अब्राहमक अर्थ होइत अछि ऊँच पिता आ इब्राहिमक अर्थ होइत अछि बहुत धियापुताके पिता। तैँ अब हुनक नाम बदलि कऽ अब्राहमसँ इब्राहिम भऽ गेलनि। तहन यह नाम नव नाम प्रभु परमेश्वर हुनका देलखिन। अब ओ अब्राहमसँ इब्राहिम बनि गेलाह। दोसर पदक जँ अहाँ एना कहियो हमरा संगे अध्ययन करब वा पढ़ब ताहि बातक अहाँ बुझि सकलहुँ। और हम अहाँक संग वाचा बान्हब, अहाँक वंशके बहुत बढ़ा देब। दोसर पदमे ई बात लिखल गेल छैक। अहाँ एहि पदक एक बेर आरो पढ़ि दै छी। और हम अहाँक संग वाचा बान्हब, अहाँक वंशके बहुत बढ़ा देब। पिता परमेश्वर इब्राहिमसँ ई वाचा बान्हैत छथिन। ई पदमे प्रभु परमेश्वर अपन इब्राहिमक संग वाचा बान्हि कऽ कहलखिन, हम अहाँक वंशके एतेक बढ़ा देब जकर गिनती करनाइ मुश्किल भऽ जायत। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर अपन वाचामे कतेक सत्य छथि आ कतेक एना कहियो पूर्ण छथि, एहिमे कोनो संदेह नहि अछि। ई प्रभु परमेश्वरके पाँचम उपस्थिति अब्राहमक सन्मुख रहनि। प्रभु अपन वाचाक विषयमे इब्राहिमक संग किया करैत छथि, एहि बातक कनि ध्यान दियौक तऽ अहाँ बुझबैक। पिता परमेश्वर चाहै छथिन कि जे ओ हमरा बनौने छथिन, हमर बनौनिहार ई चाहैत छथि कि हुनक इच्छा हमरा जिनगीसँ पूरा हुएक, ई नहि कि हमर इच्छा हमरा जिनगीसँ पूरा हुएक। जँ हमरा लोकनि अपन मनक हिसाबे चलब तऽ निश्चित रूपेण पिता परमेश्वरक इच्छा हमरा सभक जिनगीमे कहियो पूरा नहि होइत। विश्वासक विषयमे एना कहियो साधु पॉल कहैत छथि, तकरा कनि अहाँ पढ़ि कऽ देखियौ तऽ बड्ड नीक होइत। रोमियोक पोथी तकर 4 अध्यायके 19 पदमे बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ देखियौ, आ जँ कोनो कारणे नहि अछि तऽ कोइ बात नहि, हम पढ़ि रहल छी, अहाँ कनि सुनियौ, ध्यान दियौक। आर ओ जे सब 100 बरखक छलाह, अपन मरऽवला देहीके लऽ कऽ आर साराके एना कहियो जे मरनै नहायत देहीके दशा भऽ गेल रहनि, हुनक विश्वासमे कमजोर भऽ गेल छलाह। एहिठाम ओ बताबै छथिन कि सारा आ हुनक पत्नी, एना कहियो इब्राहिमक पत्नी छलीह, हुनका जिनगीमे एहि तरहक कमी आबि गेल रहनि, किएक तऽ हुनक उम्र बहुत भऽ गेल रहनि। देही रूपे ओ दोनो पति पत्नी बहुत कमजोर भऽ गेल छलीह। एहिके बादो पिता परमेश्वर हुनका देहीसँ, हुनका जिनगीसँ काज करलखिन आ हुनका एकटा पुत्र रत्नके प्राप्ति भेलनि। हुनकासँ इसहाकक जन्म भऽ रहल अछि। एना कहियो एहि अध्यायमे हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर हुनका एकटा आरो पुत्र देलखिन, हुनक नाम ओ इसहाक देलखिन, किएक तऽ इएह पुत्र देबाक लेल पिता परमेश्वर हुनकासँ वादा कयने छलिन, हुनकासँ वाचा बान्हने रहथिन। आब देखियौ, एहि उमिरमे अब्राहमक पुत्र भेलनि। एहिसँ हमरा लोकनि सीख सकलहुँ हेँ जे विश्वासमे जँ हमरा लोकनि मजबूत रहब तऽ उमिर कोनो बात नहि होइत अछि। पिता परमेश्वर हितकारी छथि, ओ हमरा सब गोटेके हित चाहैत छथि। तैँ हमरा लोकनि जँ विश्वासमे बनल रहब तऽ इब्राहिमेक जकाँ हमरा सभक जिनगीमे काज भऽ सकैत अछि। तैँ पिता परमेश्वर एना कहियो कि साधु पौलक मुखसँ ई बात बाजै छथि कि जे केओ विश्वासमे मजबूत छथि हुनका एहि बातसँ कनिको संदेह, एना कहियो कि एहि बातमे कनिको संदेह नहि रहैत छनि कि पिता परमेश्वर हुनका बिसरा देने छथिन। अब्राहमक उम्र अब 100 बरखाके भऽ गेल रहनि, एना कहियो, आ साराके उम्र अब 90 बरखाक छली। एना कहियो एहि उम्रमे धियापुता भेनाइ एकटा आश्चर्यके कथा अछि, मुदा हुनका धियापुता भेलनि। जहन सारा गर्भवती छली तहन हुनक उम्र एना कहियो 90 बरखसँ 1 बरख कम रहनि, अर्थात 89 बरखक छलीह। तकरा बाद जहन हुनक जन्म भेलनि तहन ओ 90 बरखाके भऽ गेलीह। अब एहि तरह हमरा लोकनि देख सकलहुँ हँ यह कथा अब्राहमो के साथ, जे हुनक अब नव नाम अछि इब्राहिमो के साथ अछि, 99 बरखक छलाह, मुदा इसाखक जन्मक कालमे ओ 100 बरखाके भऽ गेलाह। ई बात सोचि कऽ वा सुनि कऽ बड्ड आश्चर्य होइत अछि, अहूँके आश्चर्य होइत अछि, मुदा पिता परमेश्वरक लेल कोनो बात आश्चर्यके नहि अछि। जँ अहाँ हुनक विश्वासमे मजबूत रहब तऽ अहूँके जिनगीमे एहि तरहक कथा भऽ सकैत अछि। जहन अहाँ विश्वासक जिनगीमे आगाँ बढ़ि रहल छी तऽ अहाँ नीक जकाँ एहि बातक बुझि सकलहुँ हँ कि इब्राहिम कतेक मजबूत मनुख छलाह, हुनक विश्वास कतेक मजबूत रहनि। मुदा हुनक विश्वासक मजबूत करैवला स्वयं पिता परमेश्वर हुनका सामनामे, हुनका सन्मुखमे उपस्थित भऽ कऽ बेर बेर हुनक विश्वासक मजबूत करैत रहथिन। एहि बातमे एकटा भेद छुपायल अछि। ओ भेद ई अछि लुकायल जे पिता परमेश्वर अब्राहम के सामना में उपस्थित भऽ कऽ किएक बेर बेर हुनका कहैत रहथिन कि हम अहाँके पिता थिकहुँ, हम अहाँके प्रभु थिकहुँ हैं, हम अहाँके परमेश्वर थिकहुँ और हम अहाँके वंशोक परमेश्वर रहब। किएक तऽ पिता परमेश्वर मनुख जातिके सृष्टि कयलाक बाद ओ चाहैत रहथिन कि सम्पूर्ण पृथ्वी पर मनुख जातिके संख्या बढ़ेक बा पसरेक। एहि कारणे ओ इब्राहिमके इस्तेमाल करैत रहथिन। तहन हमरा लोकनि बाजि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वर अपन योजना इब्राहिमक जिंदगीसँ एना कहियो हुनके आधारसँ बना कऽ आगाँ लऽ जाबैके इच्छा राखैत रहथिन। 17 अध्यायके 3 पद आ 4 पदमे अहाँ एहि बातक पढ़ि सकलहुँ हेँ, जतऽ पिता परमेश्वर हुनका कहैत छथिन हम अहाँक वंशक बढ़ा देब, एतेक बढ़ा देब जकर गिनती करनाइ मुश्किल भऽ जायत। पिता परमेश्वर इब्राहिमसँ कहलनि अहाँ बहुते देशक पिता बनि जायब। एहि अध्यायमे लगभग 13 बेर एहि बातक बतायल गेल छै। जँ अहाँ गिनती करबै तऽ एहि गिनतीके अहाँ प्राप्त करि सकलहुँ हेँ, जानकारी प्राप्त करि सकलहुँ हेँ, जानि सकलहुँ हेँ। अर्थात प्रभु परमेश्वर अपन विश्वासक गाथाके तकरा बाद एना कहियो अपन विश्वासक गाथाके भेद इब्राहिमक जिंदगीमे प्रकट करैत छथिन। आब एहिठाम एकटा बड्ड पैघ भेदक बात बतायल सेहो गेल छै, तकरा अहाँ कनिक ध्यान दऽ कऽ सुनियौ। ओ कहलखिन जे हे अब्राहिम, अहाँक विश्वास कमजोर नहि हुए, किएक तऽ हम अहाँक पिता थिकहुँ हेँ। यह कथा प्रभु परमेश्वर आजुक दिनमे अहूँसँ कहैत छथि। जँ अहाँ विश्वास करैत छी तऽ उम्मीद कोनो बात नहि अछि। जँ अहाँ निसंतान छी तऽ पिता परमेश्वरसँ संतान मांगू, ओ अहाँक संतान दऽ सकैत छथिन। किएक तऽ हुनका लेल कोनो काज एहन नहि अछि जे अनर्गल अछि आ जे नहि भऽ सकैत अछि। पिता परमेश्वर सब किछु करैमे सक्षम छथि। मुदा हमरा सब तऽ मनुख थिकहुँ, हमरा सब ई बातक नहि कऽ सकलहुँ हँ, मुदा परमेश्वर एहि बातक कऽ सकैत छथिन। पिता परमेश्वर मनुख जातिक लेल एना कहियो हमरा सभक लेल ई एकटा योजना बना देने छथिन, जाहि कारण पिता परमेश्वरक सन्मुखमे हमरा लोकनि प्रार्थना करी आ हुनकासँ मांगी, तहने हमरा सबके ई सबटा बात भेटत, एना तऽ नहि भेट सकैत अछि। जेना एहि संसारमे हमरा सब रहै छी, जे एहि देशमे हमरा सब रहै छी, ताहि देशक हमरा लोकनि कानून मानै छी। एहि तरह परमेश्वरक एकटा कानून अछि, तकरो हमरा सभके मानैके पड़त, तहने हमरा सभके आशीष भेटत। ओ चाहै छथिन कि हमरा सब एकटा नीक आचरण राखी, कोनो अनर्गल काज नहि करी, जाहिसँ हुनका कोनो तरहक तकलीफ हुअनि। एहि तरह हम अहाँसँ कहब कि पिता परमेश्वरसँ आशीष प्राप्तिके लेल अहूँ इब्राहिमेक जकाँ अपन विश्वासक थामि कऽ राखू, तऽ अहूँक जिंदगीमे खूब नीक नीक काज भऽ सकैत अछि। तहन आउ 5 पदक पढ़ि ली तऽ बड्ड नीक रहत। तैँ आबसँ अहाँक नाम अब्राहम नहि रहत, मुदा आब अहाँक नाम इब्राहिम भऽ जायत, किएक तऽ हम अहाँक बहुते जातिक मूल पिता ठहरा चुकलहुँ हेँ। ई बात 17 अध्यायके 5 पदमे बतायल गेल छै। एकटा पवित्र पोथीके विद्वान अर्थात बाइबलक विद्वान कहै छथिन कि इब्राहिमके पिता परमेश्वर एहि द्वारे एतेक राष्ट्रक मूल पिता ठहरा देलखिन, किएक तऽ हुनका अन्दरमे, हुनका हृदयमे मनुख जातिक प्रति प्रेम उत्पन्न करबाक लेल एकटा जड़ दऽ देने रहथिन। एहि तरह अहाँ बुझि सकलहुँ हँ कि पिता परमेश्वर इब्राहिमक जिंदगीके हमरा सभक लेल इस्तेमाल करि कऽ ई बताबऽ चाहै छथिन, एतेक गंभीरतासँ बताबऽ चाहै छथिन कि हम अहाँक पिता थिकहुँ, अहाँ निराश नहि होउ। जँ अहाँ निराश भऽ जायब तऽ पिता परमेश्वरसँ कहियो आशीष प्राप्त नहि करब। आ निराश करैवला के छथि? निराश करैवला तऽ शैतान छथि। तहन शैतानक बंधनके अहाँ तोड़ि दियौ। कोना तोड़बै? तऽ पिता परमेश्वरसँ प्रार्थना करि कऽ। आगाँ 6 पदमे ओ बाजि रहल छथि कि जे अहाँ जातिक मूल पिता कहायब और अहाँक वंशसँ राजाक जन्म होइत। एहिठाम राजासँ उद्देश्य अछि प्रभु यीशु मसीहसँ। देखियौ, प्रभु यीशु मसीहके एहिठाम एकटा उद्घृत कयल गेल छै कि हुनक जन्म अर्थात उद्धारकर्ताक जन्म एहि वंशसँ किछु कालक बाद भेतैक। देखियौ, ई सबटा योजना पिता परमेश्वर पहिनहिएसँ बना कऽ राखने छलखिन। तैँ ओ इब्राहिमके खूब बेर बेर उपस्थित भऽ कऽ हुनका सन्मुखमे बताबै छथिन। आब देखियौ, जँ हमरा लोकनि हुनक उम्मीदक देखबै तऽ तऽ हमरो सब निराश भऽ जेबै कि हुनका जिनगीमे एहि तरहक काज कोना भऽ गेलै, एतेक उमिरमे हुनका धियापुता कोना भऽ गेलै। कोनो वैज्ञानिक एहि बातक सिद्ध नहि कऽ सकैत छथि, मुदा पिता परमेश्वरक ज्ञानसँ हमरा लोकनि एहि बातक खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ कि पिता परमेश्वरक लेल एहन कोनो काज नहि अछि जे ओ नहि कऽ सकैत छथिन। तैँ ओ पिता परमेश्वर छथि, सम्पूर्ण सृष्टिके सृष्टिकर्ता छथि। तैँ हमरा लऽ कऽ की काज अछि कि हुनका नजरीमे खूब नीक बनी आ हुनका लग आबि कऽ हुनकासँ प्रार्थना करैत रही। 7म पदमे परमेश्वर अब्राहमसँ बाजि रहल छथि, हम अहाँक संग आओर अहाँक बाद अहाँक पीढ़ी पीढ़ीक संग एहि बातक वाचा बान्हि रहलहुँ हेँ जे हम अहीँक तरह अहाँक पीढ़ियोके परमेश्वर कहायब बा ठहरब। 17म अध्यायके 7म पदमे ई बात बतायल गेल छैक। एहिठाम परमेश्वर अपन वाचाके बड मजबूतीसँ प्रकट करि रहल छथिन। ओ कहै छथिन कि अहाँक नहि मुदा अहाँक पीढ़ी पीढ़ी धरि हम अहाँक संग रहब आ हम अहाँके पीढ़ी पीढ़ीके पिताके परमेश्वर कहायब। देखियौ, एहिठाम पिता परमेश्वर इब्राहिमसँ ई बात कहै छथिन कि अहाँ घबरायब नहि, जे किछु करबाक आज्ञा हम अहाँके देने छी तकरा अहाँ करैत रहब, किएक तऽ हम अहाँक पिता छी, अर्थात हम अहाँक आत्मिक पिता अर्थात परमेश्वर छी। तैँ एहि बातसँ अहाँ कहियो नहि घबरायब कि अहाँ असगरे छी, अहाँक संग केओ नहि छथि। मुदा हुनक संगतिमे आबि कऽ जँ अहाँ बनल रहब तऽ एहि तरहक बात अहूँक जिनगीमे भऽ सकैछ। मुदा पिता परमेश्वर अहाँसँ चाहै छथिन कि अहाँ हुनकासँ प्रार्थना करू आ हुनके संगमे अपन जिनगीके बसर करू, जाहिसँ प्रभुक काज अहाँक जिनगीमे होइत रहैक। एहिसँ अहाँ डरायब नहि, किएक तऽ प्रभु अहाँसँ खूब नेह राखैत छथि। आब चलू हमरा लोकनि कनेक आगाँ बढ़ी आ देखी कि पिता परमेश्वर आरो अहाँके लेल आजुक दिन की लऽ कऽ आयल छथिन। तहन अहाँ एकटा पद पढ़ि लै छी, खूब नीक रहत। 17म अध्यायके 9म पद देखियौ, एहिठाम एहि तरह बतायल गेल छैक। तकरा बाद परमेश्वर इब्राहिमसँ कहलनि जे आउ, जे वाचा हमरा संगे बनलहुँ हेँ तकरा पूरा करब और अहाँक बाद अहाँक पीढ़ियो अपन वाचाके पालन करैक। एहिठाम देखियौ, पिता परमेश्वर ई चाहैत छथिन कि अब्राहमसँ ई बात करैत कालमे कहै छथिन कि जेना हम अहाँक संगे वाचा बनलहुँ हेँ, हम अहाँक संगे रहब, अहीं टाक नहि मुदा अहाँक पीढ़ी पीढ़ीक संग रहब, एहि तरह अहूँ हमरा संगे वाचा बान्हू कि अहूँ हमरासँ प्रेम करैत रहब। एहि पदक यह स्पष्ट अर्थ होइत अछि। मुदा जँ अहाँ पिता परमेश्वरक संग रहब, हुनक वाचा मानि कऽ आगाँ चलब, तहने ई काज अहाँक जिनगीमे भऽ सकैत अछि, एना तऽ कहियो नहि होइत। एहि पदमे पिता परमेश्वर अपन भक्त इब्राहिमक विश्वासक व्यक्त करि रहल छथि। देखियौ, पिता परमेश्वर ई बुझै छथिन कि इब्राहिम हमर विश्वासमे बनल रहत, ई हमरासँ कहियो अलग नहि होइत। जतेक आरो प्रभु एहि संसारमे छथि, आब एहिठाम ई बात किएक कहलहुँ हेँ, एहि संसारमे बहुत तरहक प्रभु अछि। एना कहियो कि लोक तरह तरहके प्रभुके रूप मानि कऽ चलै छथि। हम अहाँसँ कहब कि कनि एहि बातक अहाँ परिवर्तित कऽ दियौक आ प्रभु यीशु मसीहक दिस देखियौ, किएक तऽ वएह एकटा मात्र परमेश्वरक पुत्र थिकाह। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि स्वर्गक नीचाँमे आ एना कहियो आ पृथ्वीक ऊपरमे आर दोसर कोनो नाम नहि देवल गेल छैक जाहिसँ हमरा लोकनि उद्धार प्राप्त कऽ सकी। तहन पिता परमेश्वरके आशामे हमरा लोकनि जँ जीवित रहैत छी ताहि बातक खूब नीक जकाँ बुझि सकलहुँ हेँ। अर्थात जे पुरुष खतना रहित रहता है ओ अपन लोकमे सँ न एना कहियो कि नाश कयल जेता, किएक तो अपन वाचाके जे ओ हमरा संगे बान्हने रहत तोड़ैत छथि। एहिठाम पिता परमेश्वर एकटा बात कहै छथिन कि जे बात अहाँ परमेश्वरक संग कहलहुँ कि हम करब आ जँ अहाँ नहि करबै तऽ निश्चित रूपेण एहि बातसँ अहाँ आशीषित नहि होइब। आब जँ अहाँ हमरा लोकनि एहि पदक पढ़ि ली, एना कहियो जे अखन पढ़लहुँ हेँ, तऽ एहि पदसँ हमरा लोकनि सीख सकै छी कि पिता परमेश्वर अहाँसँ वा हमरासँ की चाहैत छथि। ओ पद छल 17म अध्यायके 14म पद। एहिठाम एना कहियो पिता परमेश्वर कहै छथिन कि जे वाचा हम अहाँक संग बनलहुँ हेँ हम तऽ निभायब, मुदा अहूँसँ एकटा हमर अपेक्षा अछि जे अहूँ हमरा सङ्गे रहू, तहने हम अहाँक सङ्गमे अहाँक जिनगीमे किछु करि सकलहुँ हेँ, मुदा एना नहि कऽ सकलहुँ हेँ। देखियौ प्रभु कोन तरहसँ अहाँसँ प्रेम करैत छथि। अहाँ अपन व्यक्तिगत सम्बन्ध प्रभुक सङ्ग बढ़ाबी। एहिठाम एकटा बात बड्ड नीक अछि, कनि ध्यान दियौ हम की बाजि रहल छी। प्रभु चाहै छथि कि अहाँक जे व्यक्तिगत सम्बन्ध अछि ओ प्रभुक सङ्ग खूब प्रगाढ़ भऽ जाइक, खूब मजगूत भऽ जाइक, जाहिसँ पिता परमेश्वरसँ अहाँ जे किछु माँगबैक अहाँक जिनगीमे भऽ जायत। एहिठाम अब्राहमक पत्नीक नाम सेहो परिवर्तित होइत हमरा लोकनि देखैत छी। हुनक नाम पहिने सरे रहनि, आब हुनक नाम सारा भऽ गेलनि। देखियौ एहिठाम जँ अर्थोक ऊपर ओ नामोक अर्थक ऊपर जँ हमरा लोकनि देखब तऽ एहि शब्दक अर्थ होइत अछि सम्पूर्ण पृथ्वीके माय, अर्थात साराक कोखसँ जे पूत जन्म लेत आ तकरा बाद जे हुनक वंशज हेतै ओहि सबटा सम्पूर्ण पृथ्वी पर पसरि जेतैक। एहि शब्दक ई अर्थ होइत अछि। तहन आउ 17 अध्यायके 15 पदक एक बेर पढ़ि लै छी। तकरा बाद परमेश्वर इब्राहिमके कहलनि, अहाँक जे एना कहियौ, अहाँक जे घरवाली सारे छलीह हुनका आब अहाँ सारे नहि कहबनि, किएक तब हुनक नाम सारा भऽ गेलनि। स्वयं पिता परमेश्वर ई बात कहै छथिन। आब एक गोटे कहलखिन कि नाम बदललासँ की भऽ जाइत अछि, नाम बदललासँ की काम बदलैत अछि? मुदा हमरा लोकनि जहन नाम बदलैत छी एकर अर्थ इएह भेलै कि हमरा लोकनि अपना जिनगीमे एकटा कायांतरणक स्थितिके देखैत छी, जतऽ सम्पूर्ण रूपे हमरा लोकनि पिता परमेश्वरक सन्मुखमे स्वयंके प्रदर्शित करैत छी आ समर्पित सेहो करैत छी। एहिठाम नाम बदलैके इएह अर्थ होइत अछि। जेना अहाँके हम पहिने कहने छलहुँ हँ कि एहि शब्दक अर्थ होइत अछि पिता परमेश्वरक संगतिमे रहैवला मनुख। तहन जँ अहाँ पिता परमेश्वरक संग रहैवला मनुख छी तऽ बड्ड नीक, किएक तऽ आगूके 17 पदमे एहि बातक ऊपर बतायल गेल छैक। आब तऽ अहाँ बुझि सकलहुँ हँ कि जेना पिता परमेश्वर इब्राहिमके हुनक सङ्गे वाचा बनलखिन, हुनक पत्नीक सङ्गे वाचा बनलखिन आ हुनका आइ उमिरमे एकटा संतान दऽ देलखिन आ वएह संतान सम्पूर्ण पृथ्वी पर पसरि गेलैक। एना कहियो हुनक वंशज पसरि गेलैक। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभु अपन वाचामे बड्ड पक्का छथि, तेँ हमरो लोकनि हुनकासँ नेह राखी तऽ बड्ड नीक होइत। आब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँसँ खूब प्रेम करैत छथि। एहिके बादो जँ अहाँके मनमे कोनो प्रश्न अछि तऽ हमरा एहिठाम पाती लिखब, हमरा लोकनि मिलकऽ अहाँके लेल प्रार्थना करब। आब आजुक अध्ययन एहिठाम समाप्त करि रहल छी। प्रभु यीशु मसीहक प्रेम अहाँक जिनगीमे सदिखिन बनल रहैक। आमीन।